नमस्कार दोस्तों, आप तक मिथिला न्यूज स्वागत है। और जो यहाँ पे जो हनुमान नगर बड़का जगह पर जो घटना हुई है, महिला के साथ में क्या घटना हुई और मैं उसके पूरे सच्चाई मैं जानना चाहूँगा। और यहाँ पे जो महिला उपस्थित है उनसे पूरा जानकारी लेते हैं कि वहाँ पर क्या क्या हुआ है। बताइए, सबसे पहले अपना शुभ नाम बताइए। ममता देवी। और वहाँ पे जो बड़का जगह पर जो घटना हुई है आपके साथ में, क्या क्या घटना हुई है? घटना भेलै, हम गेलियै बाबा लग, कथी कहै छै, भूत लबै लए। पारी छलै हमर बेमार, हमरा घरमे मर्द पुरुष कोइ नहि छलै। गार्जियन हम अपने छलियै। तऽ गेलियै भूत लाबै लए। तऽ बाबा एलै 10:30 बजे, 10 बजल छलै। तऽ 10 बजे एलै तऽ हम गेलियै गेट पर, गेलियै तऽ दू चारि आदमी लड़का सब रहै खड़ा। हमरा कहलक, पुछबो केलकै से कतऽ जाइ छियै? हम कहलियै, बौआ भूत लए जाइ छियै, पारूके मोन खराब छै। स्थान पर जाइ छियै से बाबाके देखलियै। तऽ कहलकै हँ, हैया। हम कहलियै, बाबा बाबा? कहलकै हँ। अच्छा, एक घटना कितने बजे रात की है? 10:30 बजे। 10:30 बजे? हँ, वही तखन 10:30 बजे हम गेल छलियै। 10:30 बजेके ई पूरा प्लान। तऽ गेलै तऽ भूत लए गेलै तऽ दू चारि गो लड़का हमरा ढुकि गेलै अन्दर, लाइन ताइन काटि देलकै। कोइ देवाल पर छटपलै, कोइ ओन्ने छटपलै, कोइ ओन्ने छटपलै, मंदिर तंदिर चारू तरफ घेर लेलकै। हम अंगना घुसलियै तऽ अच्छा, भभूत किसके लिए लाने के लिए गई थी आप? पौरुके लेल। भैंसके पौरु बच्चा छलै ने, तकरा लेल हम भूत लागल। सबके मंदिरके घेर लेलकै तोरे तोरे। हम घुसलियै अंगना गेटसँ बाहर, एहि पूरा मंदिर सब घेर लेलकै चारू तरफ। वएह लए गेलियै तऽ बाबा कहै छै, कथी भेलै? हम कहलियै, बाबा तू कथी लए चढ़ हमर, की भेलै? कहै छै, नहि मालूम, तू कहलक? हम कहलियै, हम कुछो नहि कहलियै। एते बात कहिते छै कि सब लाठी फराठी लऽ कऽ दौड़ऽ लगलै। दौड़ऽ लगलै तऽ मारऽ लगलै। तऽ हमरा हम भगलियै ओन्ने बाबाके दिसन, तऽ बाबाके ओन्नेसँ घीच कऽ एन्हर मारऽ लगलै। हम बाबाके घरमे जाकऽ नुका रहलियै टेबल पर। ओते लाठीके देखलियै, लोकके देखलियै तऽ हमरा डर पैसि गेल। हम अपन जाकऽ नुका रहलहुँ। नुका रहलहुँ तऽ ई हमरा मारऽ पीटऽ लगल। सब कोइ घीचके भगवान स्थान पर धऽ देलक हमरा दुनू गोरेके। तऽ बड्ड मारि मारलक, बड्ड मारि मारलक। मारि पीटके तब हमरा बियाहो करा देलक, फिर भी मारबो केलक। तकर बाद हमरा ई भरि राति भरि दिन बान्हिओ कऽ रखलक। ई की केलक, आओर रातिमे की केलक, पेशाब तेशाब हमरा सबके मुँह कऽ कऽ देलक। ओतऽ से ओतऽ तली सबके हे रे मुँहके धुनै। हम ओतऽ से ओतऽ मराइ छी। पूरा नीचाँमे हम ओतऽ से ओतऽ धरती पर लोटाइ छी आ सबके पेशाब कऽ देलक। कोइ थूक फेकैए, कोइ खखार फेकैए आ हमरा उनटा बान्हि बान्हिके मारलक, बेनंगन कऽ देलक पूरा। साड़ी ताड़ी सहित एना कऽ अचरा तचरा सबटा फाड़ि देलक। फटल कपड़ा हेतै हम पेने वीडियोमे कोइ वीडियो बनतै। पूरा साड़ी ताड़ी फाड़ि देलक, कोइ बाल नोचि लेलक, कोइ मंगलसूत्र लेलक, कोइ किछो कऽ लेलक, कोइ कोनहर भऽ गेलक, कोइ ओनहर भऽ गेलक, बेनंगन कऽ देलक। हम असगर आदमी, हम अपन बीचमे बेबस भऽ गेलहुँ, कानि खींचके रहलहुँ। भरि दिन भरि राति बान्हिके रखलक। तऽ हम समाजके कहलियै, हमरा जे मारै पीटै छै, हम कोन धार तोरा केलियै? हम तऽ मन्दिर पर काम करै छियै, तू काम करै छै, हमहूँ काम करै छियै, तू अबै छै, हमहूँ अबै छियै। जकरा बेगरता लगतै मन्दिर पर जेबे करतै। तोरा गार्जियन छौ तऽ तू अयबा, हमरा नहि गार्जियन तऽ हम अपने जेबै। अहाँके एहिसँ पहिले किनको साथमे से दुश्मनी सम्बन्ध छलै की? हँ हँ हँ। सबसे दुश्मनी है। हँ, किनका नाम नाम एकटा बताबऽ चाहबै अहाँ? की नाम छै हुनका से अहाँके साथमे जे दुश्मनी छलै? छलै ओ दुश्मनी पहिले ओकरा सुदीना देवी सन। बाबाके खेतके चक्कर से। खेतेके लऽ एते महाभारत भेलै। तऽ पहिले वएह दुश्मनी पैदा केलकै सौंसे। अहाँके मारऽमे किनका किनका हाथ छै? झोला नेताके। झोला ने नाम की होइ छै? पूरा नाम बताउ। सूर्य नारायण। आओर भूषणा। भूषण की नाम, पूरा पूरा नाम बताउ। भूषण महतो। अच्छा हँ। उदय महतो। झोला आओर ओ लक्ष्मण मंडल, धानुक जातिके लक्ष्मण मंडल, सुदीना देवी, नागे पंडित। एते लोक हमरा बड्ड मारि मारल। एहि लोगके अहाँके जैसे अहाँके प्रति गलत भावना छलै? हँ। पहिले से दुश्मनी छलै अहाँके प्रति? नागबो से दुश्मनी चले है। हमर घर है बान्हि, हमरा जमीन में देवाल पूरा खड़ा कर देलक। अच्छा हँ ओहिके चक्कर से हमरा एते पूरा लीला केलकै। अच्छा, मतलब अहाँके फंसा कऽ के अहाँके बाबा के साथ में जैसे शादी रचल गेल छै? हँ हँ, ओहि लए हमरा मारि पीट के बाबा से हमरा शादी करा देलकै। बाबा से शादी करेलकै तबो बड्ड मारि मारल। जब बियाहो करा देलकै, कहलकै मारिम छियै, बाबा के साथ बियाह करा देलकै, मंदिर पर रहते। अच्छा, बाबा के साथ में अहाँके कुछ संबंधो छलैया? नहि, कोइ संबंध। बाबा के प्रति की भावना रखै छियै? बाबा मानैए। मंदिर पर है तऽ मंदिर पर तऽ भगवाने मानबै, देवते मानबै कि बाबे मानबै ने? अच्छा, पहिले से मंदिर पर अहाँ जाइ छलियै? हँ, जाइ छलियै। काम धंधा करै छलियै। बाबा से हमरा कोइ दिन लेना देना नहि, हमरा काम से मतलब। अच्छा, की करै छल मंदिर पर? बाबा जे कहै छलै, ई बाहर दहो, ओ बाहर दहो, बर्तन धो दहो, कनि कपड़ा खींच दहो, बस काम करै। मतलब जो ये महिला जो है, इनका कहना है कि हम यहाँ पे मंदिर पर पहले भी जाते थे और मंदिर पर जो सफाई सुथरा का काम है वो हम पहले से भी करते थे। और कुछ ग्रामीणों का कहना है कि ये यहाँ पर जो है इसको महिला का कहना है कि हमको फंसाया गया है। और कि फंसाने में जो है हाथ किसका किसका है, एक बार और बताइए। झोला नेता के हाथ है। जो नाम नाम शिव नारायण के हाँ, और बुद्धदेव के, बुद्धदेव मंदिर अथी धाम और कथी कहै छै ओकर कृष्णा के और नागे पंडित के। अच्छा, और जो फंसाने में जो बाबा के साथ में जो वीडियो में देखे हैं कि किस तरह हाँ, हाँ। क्या क्या हुआ है, बड मारि मार। आप देख सकते हैं इस वीडियो के माध्यम से मैं बताना चाहूँगा। देखिए महिला भावुक हो चुकी है और महिला को जो है सो कहा जा रहा है कि हमको बेलन तरीका से जो है सो पीटा गया है। और यहाँ पर देखिए कितना जो है सो इसको जो है सो पीटा गया बेलन तरीका से। देखिए यहाँ पे जो कटा खोटा भी कहाँ पर, देखिए ये सब जो है सो देखिए कितना जो है सो यहाँ पर जो है सो मार लगा है इस महिला को। और देखिए कितना जो है सो ये रो रही है महिला, देख रहे हैं। और जो है सो यहाँ पर जो है सो पब्लिक से क्या मांग करते हैं आप और प्रशासन से क्या मांग करते हैं? हमरा इंसाफ चाहिए। देखिए महिला का देखिए कितना भावुक हो चुके हैं। महिला जो है सो बार बार जो है सो निहारा कर रही है, हमको इंसाफ चाहिए। और इंसाफ सरकार चाहिए। सरकार से भी जो है सो देखिए अनुरोध जो है सो कर रही है कि हमको न्याय चाहिए। जो कि यहाँ पे जो इस महिला के साथ में जो फंसाया गया है और जो फंसाया गया उसको क्या करना चाहिए? सबसे सजा होना चाहिए। देखिए यहाँ पर जो महिला के साथ में जो फंसाया गया है उनके जो है सो सजा होना चाहिए और इस नाम किया गया है उसको जो है सो कड़ी से कड़ी सजा दिया जाए। और एक बार अहाँ पब्लिक से और प्रशासन से की मांग करै छी, हिनका कहियौ। सबसे हम सपोर्ट मांगे छी। सभी जो है सो सभी से अहाँ सपोर्ट मांगे छी। सबसे सपोर्ट। और जो यहाँ पर जो महिला है उनको न्याय जो है सो मांग रही है, बार बार जो निहारा कर रही है, भावुक हो चुके हैं, बहुत जो है सो उसको पीड़ा है इसके शरीर। और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि इस प्रकार से कहीं पर घटना ना हो। धन्यवाद।